मन खूब है। की हौ बाबा? हाँ। कहिया एला कौ? ए 4 बजे भोर में लियो। 4 बजे भोरे? हाँ हाँ आ सुनै छ किछु किछु हौ तोरा बारे में। कथी? कहाँ दिना पंजाब से कोनो मौगी के आनला ह। तऽ गर्लफ्रेंड हमरा साथे रहै छै ने। की कहला? गर्लफ्रेंड साथे रहै छै। गल ए हो दादी मरले आ गर्लफ्रेंड चुरा के लगला ह। ए कनी दिन रखलहुँ, ओकरा छोड़लहुँ आ फेर दोसर राखै छी। अरे तोरी बहिन। खाली जवान जवान राखै छी। अरे भाई, सुआइत गाँव में कहै छै जुअन की मौगी के एगो आनलकै झुना लाल। अरे हो ये तो जुआन जुआन मौगी सब कतऽ मिल जाए तोरा बाबा? पैसा आगे में कमी है। हर चीज मिलता है, पैसा खर्च करिए तो अपने मिलेगा। आम सब के बाकी नहीं? आम सब रखा है, स्टॉक में रखा है। ओ अरे दादी कतऽ है नमकी दादी? अभी घर में है ना। हमरो देखाबा ना, हमरो देखाबा ना बाबा। तू हो देखबही? हम देखेबो आ तू लाइन तर नहीं मारी है तू, मगर बड खच्चर छे बड़ा। अरे हम कथी लाइन मारबै हैं दादी, तोरा पर फिदा है। तू अनलहक दादी के तो दादी के केतनो हम लाइन मारबै तऽ हमरा दिस एतै। ए तूहो देखबी तो पगला जेबही। तेहन छै, एकदम मस्त छै। यार पुतहु नहीं कुछ कहै हाँ? पुतियो कौन बोलेगा? पुतहु ना है। किया बोलेगा? हम सब चीज करते हैं तो हम पर पुतोह बोलेगा? दादा देखा के ना दादी के। चलिए दिखा देते हैं। रेशमी। भोरे से जे अलै बुढ़बा बुढ़ौरा बाहर से तऽ कुर्सी लगा कऽ बैठल है गेट पर आँय, आ जे ओहि जगह जाइ छै अबै छै तकरा कहै छै, ए हमर बहू बड़ा सुंदर है, देखला देखला हमरा लाले के बिहाल है के दैया के दै। रश्मि, ए रश्मि। रेशमी, रेशमी, निकलिए थोड़ा। ए चाची, ये अहाँके ससुर तऽ नवका नवकी साउस आनलक हन। तऽ लेलकै तऽ हम की करू? छल बदल करू आँय? नाच करे जाओ, लेलकै तऽ अपन रंग बिरंग के चीज बना बना कऽ देतै खाय लए। हमार पोता देखेगा। अरे आपका पोता कहाँ है? रे पोता। हाँ। देखी। बाबा। पोता देखी। ओ यही आपके पोता है? हाँ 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 दादी कर लगता है। खुशी रहिए, खुशी। बड़ सुंदर दादी है। कना नहीं रहते, बड़ सुंदर मेंटेनेंस में रखते हैं इसको। क्या नाम है आपका? मेरा नाम चुना लाल है, चुना लाल। दादा है, कुछ खर्चा उर्चा कर लेना। चाय पीजिएगा? चाय हाँ हाँ पी लेबै तऽ वो दादी बनेते अपने हाथ से तो। तो अरे डार्लिंग, जाइए चाय लेने आइए, एकदम कॉफी मार के। ठीक है डार्लिंग, हम अभी चाय लेकर आते हाँ, हैं। हाँ, लेने आइए। बैठिए बउआ आप। अखन से एलै हन तखन से पूरा गाँवके लोक छोड़ लागल है अगनामे, खाय पिए के फुर्सत नहीं है हमरा आँय। जे मन होइ छै से ई बुढ़बा बुढ़ौरा करै छै तऽ करौ, हमही अगनामे नहि रहबै, नहि जाइ छी घरमे सुतल। आई रौ बा, बुझहक दादा के पुतोह के देखक आय, ओ भिन्ने मुँह टेढ़ करे है कन आय। हमरा बुझाइ लड़ाइ भेल हेतै, ताहि दुआरे ई सब टोका चाली नहि केने है। अरे राजा जी कहाँ गए? लीजिए या चाय। है आपका राजा जी। अरे ऐसा बात नहीं है, लीजिए बुआ जी। बउआ जी, बउआ जी मत कहिए। लीजिए। लीजिए पोता। ई सब की आनला है? नहीं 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 नहीं। लो बुआ। आय, एगो अपने हाथ से डुबा के खिया दिया ना। ठीक है, नहीं कोनो बात। देखक देखक रे पोता, इएह सब करै छियै। दादी आब हमरा दुलार करे है। हाँ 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 फिर आपको मना किए थे ना। लीजिए बुआ जी। दूसरा के मत खिलाइए अपने मुँह खाइए। सब में आय। दादा कनबा तऽ खिबे छलै एके गो बिस्कुट। तोरा भाई देखे जाती भऽ जाइ छौ। हे देख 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 देख, ए अरे फिर क्या? मुंह हाथ पोछ रहे हैं इसको। अरे सब क्या? चीज गंदा हो जाएगा, क्या अथी कर रहे हैं? कुछ नहीं गंदा। देखे फिर जोड़े तू अतो सा तो तो भऽ गेलै देख। कनबा काल बतियेबे। नहीं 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 नहीं, तू हमर टाइम भऽ गेलै आब। बुआ जी आप बहुत सुंदर हैं। आप भी सुंदर है दादी, आप भी सुंदर है। ए छा जो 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 तो तू आ चलिए दादी। जा रहे हैं बुआ हाँ जी। चलिए। कनबा टाइमिंग काल हे। आप एको मिनट नहीं रुको तुम तोरा। दादा हे कनबा। नहीं, हमको टाइम हो गया बुआ है। जी सुनिए ना, आपके दादाजी पिता गए, जाइए साँझ में आना। आते हैं, बाय। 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 दादा कप लऽ जाइ छै, कप लऽ गए। बाय। तोरी कनेक्शन लेकिन जो बात है, झूना लाल दादाजी आनलक मौगी के पंजाब से, बड़ा सुंदर है। तें ने इएह बहाने दूर दूर के आबी एते आइ मौगी के पटाबी आइ आइ। गेदा गेदा जो जाइ छै आराम करेला तऽ ई बुढ़बा बुढ़ौरा जे है जुआनकी बहू के लेके घर में घुसि जाइ है। घर में हमरा नींद नहीं होइया, आँय गुदगुद गुदगुद पता नहीं कथी बतियाए है नहीं बतियाए है। बुझाइ है कि आइ 16 साल के दुनू प्राणी है तेना घर में घुसल रहै छै। हम अगना में रहम ना तऽ मरि जाबे से बढ़िया जाइ छी उमरे कहूँ पर सुति पड़ि रहब मठ मंदिर पर। घर से निकलते ही कुछ दूर चलते ही रस्ते में है झूनालाल दादा के घर। ओकरे घर पर तऽ जा रहल छियै, ओकरे घर पर जा रहल छियै। तखन तऽ नुङ्गीमे छलियै आ उघारे दे छलियै, ताहि दुआरे कनि पर्सनैलिटी पर कनि ढीला भऽ गेल छलै। अखन टाइट जींस आ शर्ट आ बंडी लगा लेलियै हन। अखन जेबै तऽ झूनालाल दादाके कनियाके पटा लेबे करबै। ला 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 ला। अरे तोरी के जकरा लग हम एलियै मिलै लए ओ तऽ सामनेमे छै, आब किया नहि एतै से मिललै। हाय। हेलो बउआ जी। हेलो दादी जी। बैठिए बउआ जी। ये अथी माथा कुर्सी पर क्या कर? अरे बैठिए ना कोरा में। कोरा में बैठिए। और सब केना है बउआ जी? नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम, वो हो तुम। की दादी जी? हाँ बुआ जी। और सब बढ़िया है? सब बढ़िया है। आहा, हम तो चाहते हैं जिंदगी भर ऐसा ही कोरा में बैठे रहे आ यही राम हिलोरा पर हिलते रहे। नहीं गिरिएगा दादी जी। गिर जाओ बुआ जी। एक बात बताएं दादी? हाँ। लेकिन बताने में थोड़ा हिचकिचा रहे हैं। अरे बताइए ना, क्या बात है? अब तो ये अपना भविष्य अपने से खराब कर लिए, अपना जिंदगी अपने से बर्बाद कर लिए। क्यों? दादाजी के 75 रंग का बीमारी है। बीमारी है? हाँ। लेकिन वो तो हमको बताई नहीं कि हमको बीमारी है। अरे कैसे बताएगी? कौन कौन बीमारी है से पता है? कौन कौन बीमारी? HIV यानी कि एड्स का बीमारी। एड्स का बीमारी? हाँ, हाइड्रोसन का से ऑपरेशन हुआ है, दोनों किडनी से फैल हुआ है, ये फेफड़ा जो है फोफी बन गया है। गांजा बहुत पीता था ना पहले, दम्मा परसेंट है। लेकिन वो बूढ़ा तो हमको बताए बीमारी है ही नहीं। ए बतेबे नहीं करेगी, अगर बता देगा वो दादाजी तब आप रहिएगा ना ना, इसीलिए नहीं बताए, समझिए। हाँ, तो ये अपना जिंदगी अखनते संभालने का है, संभाल लीजिए अपना जिंदगी, नहीं तो क्या से क्या हो जाएगा। आप जिंदगी भर रह जाइएगा, मौसमात के जिंदगी काटिएगा यहाँ पे। अरे कैसे संभाले हम अपनी जिंदगी? अरे कैसे नहीं संभालेगा, आप मेरे साथ चलिए, आपको हम घुमाते फिराते हैं। यहाँ पे रहिएगा तो वो जो बीमारी का नाम सुने हैं उससे टेंशन से माथा फट जाएगा। आपको हवा हम खिलाते हैं, अपने बाड़ी झाड़ी अरे दिखाते बाबा जी, हैं। हम नहीं जाने घूमने के लिए। अरे घर अपना दिखाएंगे, चलिए ना, चलिए ना। आपके दादाजी बोलेंगे नहीं जाएंगे हम। चलिए ना, चलिए ना, चलिए ना, आपको और चीज सब बताएंगे, चलिए चलिए चलिए, हम अपना घर दिखाते हैं। डार्लिंग कहाँ गए? देखो देख ले रहे अगना में, कहाँ गया नहीं गया से हमको भाई के पुतो हुआ था तक रोने देख रहे हैं, वो कहाँ गया नहीं गया से। कतऽ जायब हम? वो सब है। अगना में तऽ हमरा नीके नहि लगैया एको रत्ती। कनिया। नीके नहि लगैया। ये कनिया। की भेलै? हमरा परिवार के देखलियै? हम की जाने गेलै परिवार टरवार के, कहाँ है आ नहीं है। आँय? हम गेल छलियै ओनी कारी गाँव में, हम नहि छलियै अगना में, कतऽ गेलै नहि गेलै हम नहि की जानी? देखलियै? नहि। ई तुरी के कतऽ चलि गेलै हन? हम सुतले रहि गेलै, ई तभे निकलि गेलै हन। निकलि गेलै तऽ हम की जानी गेलै कतऽ गेलै। आँय? बताउ ने कतऽ गेलै से। होय हमरा से नहि पूछथिन, जाके खोथिन ग जोनी की बहू के कतऽ गेलै से। एते किया चिल्ला के बाजै छी? हमरा टेंशन नहि हेतै? बुढ़ारी में घिढारी कऽ लेलक आ बहु बुझाइ एकरे बहु है दुनिया में, आर ककरो बहु नहीं है। तेना कर हमरा से कोई खोजबे नहि करत आ नहि कोई पूछबो। बहु गे बहु। मर जतिया। बहु गे बहु। कतऽ चलि गेला से नहि रे, देखै छियै टोल वाला में खोजि के। कतेक लेट भए गेलै कोचिंग जायमे, ओहो खातिर सरजी डाँटतै फटता। रे बौआ। हाँ बोलो। हमरा कनिया के देखलिही? तऽ माथा तथा क्रैक भए गेल छ की? तोहर कनिया के मरला कतेक दिन भए गेलै? अरे सरवा निकले, फेर ने हम विवाह केने लिए। ई की बाजै छौ, तू फेर बियाह कैलह? हाँ, फेर केलिए हम विवाह। हमरा तऽ मालूमे नहि छलै। नहि देखली तू? नहि तऽ कहबह तब ने। हम सुतले रहि गेलियै आ कम्हर निकलि गेलै नहि निकलि गेलै से नहि कहि। हम नहि देखलियै चाचा। सौंसे खोजलियै एखन मगर मिल नहि रहल छौ बौआ, की कहियौ। जा खोजहो ने, हमे नहि देखलियै, हम जाइ छियै, हमरा लेट भए जेतै। अरे बहिन के कतौ चलि गेलै नहि चलि गेलै से नहि कहि हमर बौ। देखिए कितना हरियर हरियर है खीरा, देसी खीरा, एकदम खचर खचर लगती होगी खाने में। हाँ बुआ जी। लगते हैं ना? बुआ जी आपको तो कोई चीज के कमी नहीं है, सब भरा पूरा हुआ है। कतौ गेलै नहि गेलै से नहि कहि, सौंसे हम खोजलियै। आइए। अरे तुरकी रे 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 छौ रे। ए दादा, इहे दुआरे बजे तू हमरा बौके बजे घुमबै छी रे। है ई की केलक, हमरा सुतले छोड़ि देलक आ निकलि गेल। है इएह सब करते है। दादा खीरा खिबै लए आयल छलियै। हे, तोरा खिबै के छलौ तऽ अगना में जाके किया देती कि तूर कर छे, बौ हमर छै कि तोहर बौ छौ से कह। अरे ई अपन घर दुआर बाड़ी झाड़ी सबटा देखा देलियै। हे, जादे नहि बाजल कर से कहि दै छियौ, नहि तऽ पाँच पाती दै देबो। अरे सुनिए ना, ताजा ताजा खीरा खाने का मजा ही अलग है। जे खाने को होता है तो हमको क्या कहते हैं, हम मंगा देते कि नहीं मंगा देते? हम मंगा देते, लीजिए खाइए। हम नहीं खाते हैं, दूसरा के चीज हम अरे छूते चलो ना हैं। घर पर, चलो बुआ जी। चलिए ना, चलिए ना, फिर लगा साथे, फिर हाथ लगाते, छोड़ दी तो छोड़ दी। है हमरा सामने में सरिया के हाथ पकड़ैया है, पाती पाती दाग देबो सब बुझले। आइ दी से टपले आना तो न तो भाग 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 सरवा निकल दे। आपको बड़ नीक बुआ जी, लगता रुकिए ना। फिर अरे आप बुआ जी के बेलगा दिए तो बुला नहीं देंगे। चलो घर पर, बहुत बोलते हैं आप। बोलेंगे नहीं, तोरा एक राती खिया खिया दिया तो ओकरा साथ घूमिएगा आप। अरे वो बहुत अच्छे आदमी है। हाँ। बाप के यलुआ 440 आय तोरी बहिनी, एक राति एकरा बहू के हम एम्हर घुमबै लए लऽ एलियै से देखक न ई बुढ़बा बुढ़ौरा लऽ के घीच के चलि गेलै। एगो कहावत में छै कि सार नहीं खेबो नहीं खा देबो, सब गुह गोबर कऽ देबो। पूछते पूछते पता चला है कि झूनेपुर में हमारा कन्या है। पता नहीं साला कौन चोटा हमारे कन्या को लेकर के भागा और झूनापुर में आकर के रुका। बस यहाँ से। हेलो भाई जी सुनिए ना। कौन है? अरे कौन है ये छोड़िए ना, ये झूनापुर हुआ? जी जी झूनापुर हुआ। अरे सुनिए ना थोड़ा, मेरा कन्या को कोई पंजाब से लेकर के भाग आया है, ठीक है, और हमको पता चला कि वो झूनेपुर का रहने वाला, झूनेपुर में हमारा कन्या है अभी। पंजाब से कन्या के लके एले? क्या बात बोल रहे हैं भाई? जी जी थोड़ा मोटे मोटे है, आ गोल गोल गाल है उसका, और देखे में एकदम टॉप है। अरे बा, पंजाब से तो दोसर तेसर कोई नहीं आनलकै मौगी, एके गो झूनालाल दादा आनलकै। कहीं उहे झूनालाल दादा जे मौगी के आनलकै, ई मौगी अकरे बहुत नहीं है। हाँ? अरे क्या हो सोच भैया, रहे हो? हो हमको मालूम चल गया। मालूम है आपको? हाँ। आपको पैर पकड़ते हैं। अरे भैया, हे, हे, बात ऐसा है कि हमरा गांव के एगो हमर दादा है, हमरे एतेटा है कदकाठी के, उ एगो मौगी के पंजाब से लाया है। एक बार चलिए देख लीजिए, उ मौगी अपने है कि दूसरा कोई के है, एक बार देख लीजिएगा तो विश्वास वो हो जाएगा। जरूर हमरे होगी, जरूर हमरे होगी, एक बार दिखा दीजिए, एक हाँ, बार वो दिखा दीजिए। पंजाब से लाया, चलिए। जमाई जमाई इहो बुढ़वा हद करे है, जिम्हर से अबै है तिम्हर से घर में घुसिया जाए हैं। ई कहाँ कतन चलि गेल छलै ई मौगी, आ तकरा उठा कऽ लिअ लैया आ फेर बा घर में घुसल है। भरि दिन ई बुढ़वा एतने खेला पिला में रहती। मन खेले हो पड़तै ये चाची। अब नहीं, अब नहीं है, देखियो आदमी के। के है? ये तो हमारा बहू नहीं है। अरे भैया इसके बारे में नहीं हम बोल रहे हैं, अरे इसका साउस लगेगी आपको, जो कन्या है ये इसका साउस लगेगी आपको कन्या। इसका साउस? ये बुआ, हाँ। ई के है मर्दवा? अरे ई मर्दवा पंजाब से एलै हन। हाँ। अहाँ के ससुर जे मौगी के आनले है, हाँ। ओहि मौगी के स्या भेलै। माय बा ई मर्दवा? हाँ, खोजैत आयो खोजैत एलै। बौआ, मौगी के साथ खेल रही है यो, एते सुंदर घर वाला के छोड़ के आय आई बुढ़वा बुढ़ोरा से बियाह कर लेलकै है। उएह ना हाँ? बुझियौ, पहले तें ले एलियै जेतै लऽ ना, के। ले जेतै ना। अरे क्या बात कर रहे हैं आप लोग? काले के बैठ, बैठ। बुढ़वा कहाँ है? बुढ़वा। बुढ़वा कहाँ है? बजा दै छी, घरे में, घरे में घुसिया है। अरे हमको कुछ नहीं समझ में आ रहा है। अरे जाइए जाइए, नहीं नहीं। बाबूजी, बाबूजी। के छी? एने आबथ ना, हिनका से मिले ला आयल एक आदमी। की अच्छा है, चल। कौन मिलेगा? क्या अरे तुम ये यहाँ डार्लिंग तो हमको है। अरे तू कौन है? हटो इधर से। तुम कौन, पूछ लीजिए। इधर। तुम कौन है से कहते हैं, हम शादी किए हैं इससे। अरे काहे ला दिमाग खराब कर रहे हो? हम काहे इसका ला? पति आप है। दिमाग नहीं खराब करिए। अरे पूछ लीजिए अपने। डार्लिंग, तुम इसको सच सच बता दो कि मैं कौन हूँ। हाँ, वो मेरा पति है। देख लीजिए, देख लीजिए। ये तुम्हारा पति है? है, तो देख लीजिए। फिर मैं कौन हूँ? आप कोई नहीं है। आय, दादी जी, ये कौन है? ई हमरे पति छे। अरे तेरे बहन। देखो भाई साहब, पहले आप हमको भाई जी बोले हैं तो इसको भाभी जी बोलो, दादी जी नहीं भाभी जी। अरे वो हमारा दादा लगेगा तो हम दादी नहीं कहेंगे। अरे तो ये इसका पति थोड़ी ना है, मतलब हम इसका पति है। अरे ये तो वही बात हो गया, एक अनार दो बेमार। हाँ? अरे एगो मौगी पर दूगो सा कैसे टिकेगा हो भाई? एगो पंजाब वाला, एगो गांव वाला, एगो जुआन का, एगो बुढ़वा। हाँ बुझाता आय। है केहन छी? फिर हम लोग को कोई घर हाथ वाला मिला। के अरे तुम्हारा बहू नहीं, हमारा बहू है। हमारा है। देख लीजिए आप। क्या साबुत है आपको? हम कागज पत्र बनाए हैं। अरे तो हम कागज पत्र बनाए हैं। हाँ हाँ बुआजी। अरे हम आपको क्या बताए थे, बुढ़वा को बीमारी है 75 रंग का, याद करिए एच I we. कैसा बाबा तुम सब की नाटक कर छे बीच में। अरे हम बीच में गई थे, अब शिकायत कर छा मने। नाटक ऊ करे कि ई करे छथिन, जाय पर बाहर जाय छथिन ताइ पर छड़ी मौगी के उठा के लिए आबै छथिन। आ ई कोन करदानी है? आ हमको नहीं मोन लगता है तो शादी करेंगे कि नहीं करेंगे? आप है। कथी नहीं मानता तो पोता पोती होता हिनका। तो ऐसे क्या बहस है? क्या पोता पोती बहस है तो। है? बाप रे हमको बाप, शौक नहीं भीतर है। है। केहन छी आ? एते सुंदर घर वाला के छोड़ के बुढ़ा बुढ़ारा में कथी मिलल? अरे ठीक कर रहे हैं, हम आपके साथ नहीं रहेंगे। ये क्या बोल रहे हैं? क्या वादा किए थे आपको हम नहीं छोड़ेंगे, अभी बदल गया बात। हम जा रहे हैं अपने पति के साथ। जा, जा, जा। बुढ़ा बुढ़ा हम कथी के दिक्कत दे रहे हैं? चलो। बाप के अलुआ बहु भोग ला। बहु भोग ला। बहु भोग। सब भागै छै कि नहि भागै छै? गाँव के लोग सब नीक भला कोई तारो नहीं की करती के ई, जे की करती के एकरा नाती नाती पोता पोती से बियाह शादी करिए। देखलिए दर्शक बंधु, ककरा पर लोग विश्वास करत है? शौक से हम विवाह केलू, एगो सरवा गाँव के छोड़ा छलै से हमर शिकायत कऽ के हमरा परिवार के आ से हमरा भगवा देलक हन। है ई सब हेबाक चाही। जे गलती हम केलहुँ हन से गलती अहाँ सब कखनो नहि करब।